चिपकल रहती फेविक्विक जगह कहै छै ने कटहर के अहाँ बियाह के लाशा बात कहिया जैसे करबै? आँय? अहाँ बियाह के बात कहिया करबै? बियाह के बात करबै यार। अहाँके हम पहिले से कहले छलियै कि हम गरीब छी, अहाँ धनिक छी, अहाँके मिलन हमर कहियो नहि भऽ सकैए। कहले छलियै कि नहि कहले छलियै? अहाँ कहले छलियै जे गरीब या धनिकमे की लिखल छै, की रखल छै? अहाँसँ हम विवाह करब कोनो हालतमे, माय बापसँ झगड़ा करब, कुछो करब, लेकिन हम हमर घरमे सब गोटाके पता चलि गेल छै। आब बर्दाश्त नहि होइ छै। अहाँ हमरा जे जे कहले छलियै से करू, बुझलियै कि नहि? यहाँके कहै छी, यहाँ बात बुझू, हमर बात यहाँ किया नहि बुझै छी? हम यहाँसँ तहू टाइममे प्यार करै छलियै, अखनियो प्यार करै छी। यहाँके हम बड्ड चाहै छी। बियाहके बात रहि गेलै ने। हँ, आउ हमर घर, डोली लेके आउ। डोली लए कऽ, बैंड बाजा सेहरा लगा कऽ, घोड़े पे होके सवार चला है दूल्हा यार, कमरिया में बांधे तलवार, मिली अहाँ है ऐसी अपन लैला। पप्पा कहले छियै? हाँ? अपन पप्पा के कहले छियै? अपन कहब? बाबू के एहन के कहना छियै ने, लेकिन अखनी नहि कहना छियै। कथी लए डर है? आइयो जे बाजारमे जते और जे हमर घर बरात लए कऽ नहि अबै तऽ हमरा भूलि जायब। कहू तऽ यहाँ बगैर हम एक मिनट नहि रहै लए चाहै छियै, एक मिनट। तऽ बात करू, आओ हमर घर बरात लए के आ चलू, बियाह करके लए जाओ। अना के आब छुप छुप के जेना मिलल यहाँ नहि हेतै। सोचै छियै ने, भगवानसँ कहै छियै, भगवान हमरो एकटा कोइ भैयारी रहितियै, चाहे माय रहितियै हमर, तऽ ओकरासँ कहै छियै। डायरेक्ट बाबूसँ गप करैमे कनि ततेक कठिनाइ बुझि पड़ैए ने, डर होइए कि आओर तऽ कोनो बात नहि। बड्ड करतै तऽ हमरा जमीन जायदाद नहि देतै, कहतै तू चलि जो, हमर बेटा नहि छी, एना ओना। आ कहै छियै भाइके शादी करै लए तैयो नहि यहाँ तैयारी छै। भाइके करबै तऽ हम अखनी तैयारी नहि छी। हम भागि के कहियो नहि करबै। एना घुस, एना घुस। अगर हम बारात नहि लए के अबै तऽ हम बिख खा के मरि जायब। अहाँके डिसाइड। गो बाबू, गो बाबू, एहिमे बिख कतऽ से हमर एलै? लागी सीरियस नहि छियै? पूरा सीरियस छियै यार। आब केना के सीरियस रह? सीरियस रहतियै तऽ अहाँके बात करतियै अपन बाबू से। जेना चायमे बिना पत्ती से चाय नहि बनै छै, पानिमे जेना मछली ऊपर कते कए दिन दै छै, अपनो तड़पै कते छै, दिन तेना हम तड़पै छी यहाँ बगैर। अना केना अना कते दिन मिलबै, कते दिन भेटबै? एना छुप छुप के हमर घरमे पता चलि गेल छै, था ये ने। अहाँ अगर हमरा बियाह नहि करबै, हमर घर माय बाबू हमर लागी रिश्ता खोज लिए हम बियाह करे खातिर। हे हमर सोना, हमर मोना, हमर डार्लिंग, हमर फल्ला चिल्ला, सब बात के हटा दियौ। यहाँ अगर छुप नहि छुप कऽ मिलै छियै ने, एकर स्वाद कुछ और छै, एकर मजा कुछ और छै। अगर हमर से बियाह नहि करबै ने तऽ हमर माय बाबू खोज देले छै लड़का, हम हँ करि दू। एतै पैंग देबै ओकरा। अहाँ कुछो नहि करै। यार, हमरा से शादी दोसर से, ओकरा काटि देबै कुंडी कुंडी, एतने एतने पीस अहूँ बात बनेबै। करू ने, जाके अपन बाबू से बात करू। समय लगतै, साहस जुटाबै छियै सबटा। जाहि दिना जर भए जेतै ने पूरा शक्ति साहस, ताहि दिना अपना बापसँ डायरेक्ट कहबै, हम फल्लाँ बेटीसँ हम प्यार करै छियै, शादी करबो, जे हेतै देखल जेतै, लेकिन कनिए तऽ हमरा चांस दिअ ने। आब साहस एकोटा पुगे चांस मिलत? एकोटा चांस नहि मिलत। अगर जे हमरे लोग नहि अबै, अहाँ बात नहि करबै तऽ हमरा भूल जाब जाउ। एहन बात नहि करू हे, सुनू, एहन बात नहि करू। यहाँ बगैर हम केना के रहबै से हमरा कहू। यहाँके भूलबै केना के? खाना खाय लए छोड़ि देबै, पानि पियै लए छोड़ि देबै, सुतै लए छोड़ि ई देबै, झूठा प्यार लेकिन मोहब्बत नहि यहाँके देखा हमरा, नहि बुझलियै छोड़बै ने? हम। लिअ, बहुते लेट भऽ गेलै, हम जाइ छी। नहि भेलै कोनो लेट अखनी। अखनी कोन लेट भेलै कहू तऽ? अखन निकलल छियै, 10 बजे निकलल छियै। अच्छा कहू तऽ, आइ फिल्म जे देखलियै अपना आरके, कते नीक फिल्म रहै, केहन रोमांटिक सीन रहै, केहन हीरो हीरोइन केहन प्यार करै छलै। बाप रे बाप, हमरा तऽ की कहब, देख पूरा रुआँ रुआँ खड़ा भए जाइए। यहाँ यहाँके मन करैए कि एना जेना नहि छै, कुम्हरके भरि पाँचके पकड़ि कऽ तोड़ि मसूड़के जेना एकदम एतने टा देखैत रहितियै। यार, हमर नसीब केना छै, नहि छै हमरा। जाउ ने, बात करू ने बाबूजी से। की हैत नहि हैत हमरो ने कुछ मालूम यऽ। बाप हमरा हँ कहत कि नहि वादा कहत? करू तऽ अहाँ बात करबै आके, करू वादा। ओते देखी, ठोकुआ तऽ नहिए कह सकब हम, कोइ चलि नहि आब, ठोकुआ नहि कह सकब, लेकिन हम साहस पूरा करबै। आइ हम अपना बाबूके कहिटा देबेटा करबै। ठीक छै, आब बहुते लेट भऽ गेलै, हम जाइ छियै। हेतै, लिअ, बाय। चल, चलू ने ओतऽ, हम असगरे जेबै। हम ओतऽ तक चलू ने, मोड़ पर ओहिठिना से ओना, यहाँ चलि जाउ, ओना हम चलि जेबै। एहि दने चलि जाउ, यहाँ नहि जेबै। जाउ, बाय। ए, भेटबै, फोन करबै साँझमे रातिमे। बाय। बचि जी हम सुखेसँ रहबै। यदि जे जगह हमर बचि जेतै ने, हम सुखेसँ रहबै। कतहुसँ कमा खटा कऽ लाबतै घरवला बेटा तऽ खेबे करबै। अखन धरि नहि एलै। बड़का बाबू। हाँ बेटा। वएह के सारा बजै छै। घरे चल अली बेटा घुमि कऽ। घर नहीं एबो तोरा ई सरवन से ना बेटा चलो न। हाँ बेटा। तऽ कहलियै बाबू कमिया के किएतै नहि किएली तऽ के करबै। रे चलि एलियै पढ़ि कऽ। चारियो दिना झोल लगलो, दुइयो दिन रे शान से कते निकलली अंगना से, फराक से निकल गेली, कहाँ पर लए लेली श्रवण कुमार में पार लगबे लगलो। चारियो दिन झोल नहि गे। देखी ना, कमे के खाही ना चारियो दिन, तब ना बुझबी जे कते भीड़ पड़ै छै। बड़का बाबू उतर गो। अनकर कमेला खाइ छी आ पानि नहि दिन जाइ छौ। नहि गे। आ गल गल बजेले हेते गाल हैं। 2 दिन से दुनू बाबू भुगले छी। ओहिना मरि जेती, ओने भुखले थी तऽ लोक की करतौ? भूख से कोढ़ी में कोढ़ी सटल छै दुनू बाबू। ओहिना सटि जेतौ, भोटी सटि गेलो से सटि जेतियो से नीक जे कोढ़ी कथी ले सटलो ई? कोई नहि देखाय लगे। के देतौ खाइ लए? कमा के राखि देने छी लोग लग। बड़का बाबू कहलियै कमा गो तऽ कमाइए न जाइ। तू घूम के चल अलिए बेटा, कथी ले अली? ओने अपनो खेतिए कमा कऽ। अरे झंझट राखे में। हाँ। बाबू ये लगे। एलो हैया, दुओ दिन लगलै झोल कतौ आ शान भी कते छै। देन कहला गे भूख लागल छै। कथी देबो खाइ लए रे? कतऽ गेल चली जब भूख लग गेलो हँ ने जोतेला दसना करे। हाँ। हाँ? या न गो बड़का बाबू। हेलो, तोरा तऽ हम निरसिए देलियै ने, एकटा बेटा कोन, एकटा टका कोन, अनरा के जग नहि की, धधरा के तप नहि की, तऽ हम तऽ संतोष बान्हि लेलियै, तऽ तू एलही की करै लए, हम से पूछै छियौ। निकलि गेल रहियै दुनू बाबू। तऽ निकलि जो अखनियो। निकलि गेल रहियै। निकलै का? बड़का बाबू के कनि कमाले ने भेलै, नहि तऽ हम की करै छलो? तऽ तू कमा के खियाबी बड़का बाबू के तब ने बुझैतियो। लोग की कहते हम जति कमाबै ले तऽ? जेहने हाँ हाँ तेहने हूँ हूँ। ए गुण न धुन पादन धुन छौ लुरि छौ कने। अरे जोगो बड़का बाबू ले ओरो में कटिया। जनता हाँ। हम कहै छौ कि की? हमर विचार से एकटा हम रंग बदल करै छी, बेटा रह या कि भैया रह, मरते मरते घर से हम निकालि देबै। ओकरा देह में छै एको बोकटा? है तेरी के तऽ मरियो ने की है जाइ छै। मरि जेतौ तऽ बध लगा देतौ ई। तऽ ये तऽ छै चावल भोर। एकरा नहि मरऽ देबै, एकरा नहि मरऽ देबै हम। की ओकरे में? एकरा खातिर हमरा जे करऽ पड़तै से करबै। तोहर बाप के कर्जा खेने छौ दसना रे, तोरो कमा के खियबो, वो करो जनमल तू हमर छी आ मरै छी बड़का बाप के खा। कते बोलो 77 बरस। हाँ बाबा। 77 बरस और तोरा जियेबो गो। की की कहै छै? तोरा ई सरवर सुन बेटा। कहै छियौ। देखै छी माय गे। हम की करबो रे? जकरा भीड़ पड़ै छै से ने मना करतौ। की कहबो हम? तोरा खातिर जान देबो बड़का बाबू को। आ एकरा खातिर की तभी पानी एक खिल्ली? एको दिन ममत लगे छै बाबू को। 3 दिन से कतऽ रहे रे भूखे प्यासे रे। मर जातै मैं एहन बेटा का पुतर। कोनो दूटा तीनटा बेटा छौ गे? खिल्ली जे जग जग गेल छै देखी। एकटा बेटा छौ, एको तऽ पुछलको बाबू कतऽ रे 3 दिन? पूछै छियौ जे हमरा याद हो बेटा नहि छै तऽ एकटा तू सौंसे पर कतऽ लए जाइ छौ? बड़का बाबू। हाँ बेटा। तू नहि खा। हम कान में सुगरा गरमाही कहै छै हरी नहि दै छै। हँ बेटा रे बेटा, तऽ तू तेहन जंगल ही से हम कम नीकसँ बुझै छी। तोरा खातिर जान देबै गो ई सरवन सना बेटा। एहन अवस्था भए गेल छै। बुझबै दसमा के बेटा, दसमा के बेटा मरि गेलै जनरेटर, तोरे बेटा छियौ। मर जो, अरे मर ना जो, खइये हम उतनी ये पी लेबै तू। एको दिन काल के 3 दिन से कतऽ रे बारे? कथी लए पूछब? बात गेलै कम्बल बड़का बाबू दास सरवन कुमार कन्हा पर बैठा के तऽ नहि भेलो 10 दिन, एको महीना रहल हो ने हैं? जर बाहर न हो ताकै छी की? देने के चौक जो खाय ले देने। नहि छौ, कुछो नहि छौ। 2 दिन से कोई नहीं देने के खाय ले। कोइ न और नहि देतौ, बजर खसि पड़ौ तोरा पेट में। देखै छी बड़को बाबू के भूख लागल छै। बड़का बाप के धान मत छियौ हे, बड़का बाप के धान मत छियौ हैं? देखी खसै छै जेना टिड़िया गेलै। मर जो ए, मर ना। कमजोर भए गेलै। भैया हमर मर जो। नहीं ना बजाना। कथी लए नहि भाइ? ओकर चंडाल भितरी छै बड़का बाबू को। हाँ, बड़का चंडाल। एना नहि कहले बजह जब न। के। करबै कतऽ से एतै एना तऽ नहि बजह केहन गेली एकरा के मोनी मंत्र किया देलकै आ तोरा के मोहनी मंत्र देलकै बड़का बाबू जाना- सरवन कुमार बजिया ना घुरै छै हाँ बड़का बाबू कथी जान देबै ले ने जे जान दिए है आ कि जान ले लिए है ना दे ने किछु कहलक नहीं छौ कुछो न भेटतो दू दिन से- बुझना रहियै जे हमरा एतै दुइयो गोटा रोटी पकेले दुनू प्राणी खा ले दू चार दिन से बौआ छियै बुझी जे हमरा बेटा नहीं है ततबी बात अबू बजा जो न निकल ना वएह जेना तक निकलल ये ने घर में खेला से खेला छियै दुनू तऽ बाबू हम की करब आ एक हफ्ता में तू वह खेलहा है तब दियल छी हैं से एको दिन मामा छै ककरा रहते मामा तोरा छौ मामा कोनो चारिटा बेटा जन्मने छै मायके छौ मामा तऽ बापके छौ मामा एके हाथ रोटी पकै छै कि दुनू हाथ पकै छै जन्मेला तू नहि चितै टेंशन ले बड़का बाबू गो जन्मेला हाथ चितै से तोरा खातिर अखनी भुगलो छै तऽ पावर छै गो खेलहा छियै तऽ लागे जो बाप के धान नहि छै कुछो लगे तो उठा दे बड़का बाबू ए जो न ओने कहै से नहि सुनै छी गो देखै तऽ भाग ने। आब वएह करऽ पड़तै जे दुनिया में लोग नहि केलकै बड़को भए कऽ हम मारि कऽ सुता देब। पकड़ ने बनवा के के पकड़ हम जेबै छुबै लए ओकरा के पकड़ ले ने जो तऽ बाबू एक पकड़ ने मारै छै मारतौ ने तऽ छोड़ि देतौ गोर लागतौ हैं छोड़ि दे नहि मार नहि मारबिही केना कऽ की करबै आब हम हमरा टेंशन से कपार फाटल जाइए एक ऊ टेंशन आ दोसर ई हमरा केना कए कऽ छोड़ि देलकै ई नहीं मारा नहीं मारा नहीं मारा। बिकिया के मार दे बेटा दे दुआ भाई को बिकिया के मार दे मर दे तोरे बेटा छौ ए तोरे बेटा छौ हमरो बेटा तऽ। बेटा छै ने हाँ गो तोहर बेटा केना कऽ भेल बात से समझावा अच्छा, गाँव पूजी तऽ तोहर बेटा केना कऽ भेल अहाँके बेटा हमरो बेटा ने कथी बेटा हमर आ मुँह पर की करबही तू नहीं बाबा जे चीज से तोही छियै की छी सब चीज तोही चला कुछो नहि छौ। बेटी हमरा कपार पर टेंशन देना कुछो नहि छौ, बेमन। अरे बीत और बढ़ जाती तऽ की हेतियो भगवान कोन में कलंक भए गेल तू कलंक हैं कह तऽ एतनू टा मनुष्य भरि छै। दुनिया में छै कोई नहीं देखे कि करतब है करतब कोनो करे जे ने बहू मरि गेलै जा। बेटा नहि भेलै कोखि मे लग ओतने टा के भेलै सब दुख सब प्या लए कऽ हमरे खानदान मे चलि गेलै जब तक हम जीबो ना तब तक यो जीतो एकरा हमरा हाथ से मरऽ पड़तै एकरा नहि मरऽ देबै एकरा एकरा की करबै एकरा जना के जियाबऽ पड़तै तना के जियाबै हम के छौ हमर बड़का बाबू आ जे जनमेल को से कोनो बाबू ना ओ तऽ चंडाल छै भीतरी के चंडाल देखै छी का कमे के वएह चंडाल हमरा चंडाल कहै छी रे जनमेल को वएह पोसलक पाललक आइ चंडाल बनि गेलै ओ हम एको दिन मुँह आबै छै तेहन भीतरी के चंडाल छै क्या ले रे बाप नहीं बजा बाबा के मन में दुख ढाई की घोर का पिया देना छै बड़का बाबू हाँ बेटा कान कान ठोकै छी हमरा दिस किया होती हमरा फोन करे भी कान ठोकै छी तोरा तऽ हम बाबू की जबो ओकरी की जबो तोरा कमे काम देखे देखी देखी अपना देखाय पर देखी देखी ताल देख ठोकै नहीं करबै बियाह हम नहीं करबै बियाह नहीं कर तोरा के कहै छै बियाह तोरा के क्या देतौ देना के काल्हि में तोर मुँह उनटि गेलै उनटतै ने देखै तऽ बड़का बाबू तर तर कापै छै दही ना की करबी आब दिअ पड़तौ नहि दही बात नहि दही सार देखै छी माय वाह हसन काका वाह गे वाह ओ मार के हम सुता देबो हसन हाँ बड़े कुर्ती नहीं ना ओ लखीचंद कथी लत भेल धान के दौन करै छ तर तर कापै छै बड़का बाबू क्या पाइप में सब भूखल छी भूखल छ हाँ सब बाबू घरे मोगर न रहबा तऽ भूखल रहबा ना कतऽ जेबै दूर ऊपर से खसै छै भात खाना जे खेबह हाँ बाप का धान न छियो रे दसमा सुना ना दसमा हाँ की कहै छी कहना रिया जे अथी दए तऽ केना भेल की भेल बैठ ने कहै छी की भेल ओहि दिना तऽ गेलह तऽ दोसरे ओल झोल लगा के गेलह चाय ला ने घाट दऽ छोड़ि दह चाय नहि पीबै ए गरीब के घर में कम से कम एक लोटा पानि भोर से 7-8 कप भए गेलै द्वारो पर हमरा द्वार पर लगले रहै छै केटा नहि देखै छ बड़का बाबू काट